नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम जे छै से स्टेट 2025 परीक्षाके तहत किछु महाकाव्यक जे बचलाहा अंश छै ओ हम लऽ कऽ एलहुँ हेँ आओर अहाँ सबके जो नीक लागय तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से सुनैत जाइ जाउ। हम राधा विरह महाकाव्य काशीकान्त मिश्र मधुप जे 17 सर्गमे छै। अगस्त्यायनी मार्कण्डेय प्रवासी लिखने छथिन जे 10 सर्गमे विभाजित छै। सुभद्रा हरण मुंशी रघुनन्दन दासक सुभद्रा हरण जे छै 10 सर्गमे विभाजित छै। दत्तवती सुरेंद्र झा सुमन के जे छनि से दत्तवती लिखल छनि, ओ 25 सर्गमे विभाजित छै। अहाँके काल्हि मिथिला भाषा रामायण कहने रही, चंदा झा जे लिखने छथिन ओ मिथिला भाषा रामायण जे छै 7 काण्डमे जे छै से विभाजित छै। 7 अध्याय ओकरा कहि सकै छियै जे 7 अध्यायमे बाँटल छै। तऽ ठीक छै, अहाँ सब 5टा हम देलहुँ हेँ, अहाँ सब 5-5 टाके तैयारी करै जाइ।